हम छी गरीब कोना दिवाली मनेबै, हम छी गरीब कोना दिवाली मनेबै। कोई नहीं हमला दिया लै छै, कोई नहीं हमला दिया लै छै, मैं के की कहबै। हम छी गरीब कोना दिवाली मनेबै, हम छी गरीब कोना दिवाली मनेबै। दिया लिया ये दिवाली के डिबिया लिया ये भैया। हाँ बौआ, कोई नहीं अपन सबके दिया ले है आय, एना में केना अपना सब दिवाली मनेबै? केना मना धूमधाम से दिवाली मनते, कोई लेते नहीं छै दीप। अपन सबके गाल के परिस्थिति तेहन डगमगायल छै जे एको रुपैआ छै नहीं जे दिवाली दिन नीक नीक कपड़ा पहनब आ नीक नीक चीज खायब आ चुलचुली पटेका बोलब। अब की करबी बौआ, बिकबो नहीं केले से वो सब हो जीते किछु ने। मैं कहलकै बौआ ई डिबिया लऽ जो आ जाके गाँव घर में बेची कर, उ जे बिकरा जेतौ तऽ पाइ जे हेतौ उएह लऽ के दिवाली अपना सब मनायब। आ देखी एको गो नहि बिकेलै नहि भाइजी। एते गाँव घुमि गेलै कतहु नहि कोइ लेलकै। हँ भाइजी यौ, हाँ बौआ, हमरा भूखो लागि गेल। भूख लगलो तऽ की करबी बौआ, बिकती तो तब नहि जाके कीन के खा लेती। हम तऽ कहै छी की भाइजी, हाँ कि चलू अपना सब घर मायके कहबै सबटा बात, कहबै नहि बिकायो माय गे एकोटा दिवाली के दिया। माइयो बजतौ किछु नहि किछु कहतै, बेचो के नहि अनलकै। की करबै भाइजी, की करबै, भगवान के इएह मर्जी छै जे अपना सब भुखले रहियै। भगवान के इएह मर्जी छै जे पाबनि भला पाबनि चल के दिनमे अपना सब कानियै, तऽ की कऽ सकै छियै। चलू एक चक्कर एन्ने लगा आबै छी एहि गाँव दिस। ठीक ठीक, चलू देखै छियै बिकेतै तऽ बिकेतै, नहि तऽ घर चलि जायब ओम्हरे झोमरे। चलू दिया लिया ये दिवाली के दिया ले जाय जा। हे भगवान, हमर कैसन दिन कऽ देला। आँय, कते कते दे दै छु धन सम्पत्ति कि धने सम्पत्ति के लेके उ टेर रहै छै, आ कते के एहन कऽ दै छु कि खाइ भी तऽ उ मरै छै। आँय, एगो हमरा न घर में चाउर है, न आटा है, न दालि है, कोई चीज नहीं है। की करू, पबनी तिहार के दिन अबे है, छठि दिवाली लगचिया गेलै, की करू नहीं करू। बच्चा सबके को कपड़ा लत्ता नहीं खरीद लिया, कथी करू कुछ नहीं फुराइया हमरा। जै बच्चा के हम पढ़ैती लिखैती, नीक कपड़ा लत्ता देती, घूमैत फिरैत खेलैत कूदैत, आ तै बच्चा के हम दियौरी लेके भेजैली बेचैला। की करू, बच्चा सब हमर दियौरी बेच के आयत तब सीधा पानी लायब, तब खाना उना बनायब। बाबू सब हमर कहाँ चलि गेल नहीं गेल, कहाँ है नहीं है कोई पता नहीं लगे। की करू, हम एक घंटा से पैरा ताकि रहल छी। मैं हाँ बेटा आबि गेला। हाँ मैं एलियो तऽ देखी ना आइयो नहीं एकोटा दियोरी बिकेले। एको गो दियौरी नहीं बिकली ने। नहीं बिकलै, बहुते घुमलियै कोई नहीं लेलकै। बैल गाँव बौएलियै अंगना अंगने जाके पुछलियै, लेकिन कोई नहीं लेलकै गे। देखी ना जतऽ जाइ छलियै जेकरा लग जाइ छलियै दियोली लऽ के कहै छलियै मालिक लऽ लिअ ने लऽ लिअ ने, तऽ की कहै छलै हमरा ई जे माटिके बर्तन हमरा नहि लैके यऽ, माटिके दिया नहि लैके यऽ हमरा, हम चाइनीज लॉली झोली आनबै, चुकबुक चुकबुक वाला बॉल सब लगेबै कि ई डिबिया बाले लए जायब, से सब कहै छलै। हे भगवान, सब ठोकला के भगा दे चल मैं गे। हाँ बेटा जाने छियै, जब दिन खराब होए ना तो सब तरह से खराब होए। अब बेटा हम की करिए, हमरा तो कुछ नहीं फुराइया, नहीं घर में सीधा पानी नहीं कुछ, दू दू गो बाबू के लेके हम केना रहब। मैं गे कहलियै हमरा बल जोल भूख लागि गेल। हाँ बाबू खाना बनेली तऽ दे ने हमरा, खाना खा लै छी। कुछो नहीं बनेली, घर में कोई चीज नहीं चले। हम तो कहली तू सब बेच के ले दियोरी, ओहि से सीधा पानी लेबै आ खाना बनेबै, कुछो नहीं बनेली बेटा। हम बनेली नहीं बेटा तो पेला भुखले रहबै हम। की करू अपना सबके लिए भगवान ही नाराज है। देखे छो हम बाबू गेले बाहर भीतर हुनकर नहीं काम काज लगै की करू हम कुछ नहीं हमरा पूरा लाइतो नहीं के लिए अखन तो नहीं खेबै हम बीमारे पड़ जेबै खाना नहीं खेबै त। नहीं बेटा नहीं कुछ नहीं होते है कुछ नहीं भगवान पर भरोसा करो कुछ नहीं होते बेटा। आगे हाँ बाबू कहलियो कि एना कर न अपन चाचा चाची तऽ पाइ वाला कते छै आइ कोठा के घर छै पाइ बढ़िया कमाइ छै चाचा चल न चचे मदद मांगे छी किछु रुपैआ देतै आ तकर बाद उएह रुपैआ के लाछन पानी आनि के आ तकर बाद बना के तू हमरा दिया खाइ ला। नहीं बेटा हम नहीं जेबै हुनकरा घरे। अरे देखै छी ने बच्चा सब केना रोए नहीं रहे हमर दियादिनी कते दुख कटे नहीं कटे सब कुछ देखै है मगर कहियो मदद करे अबै है कहियो एकलो सीधा दै है। देखै छ मुँह घुमा के केना चलि जाइ छै चाची। छोड़ न जे जाइ छियै न ओना चाचा के कभी तऽ चाचा जरूर मदद करतै। कहियो तू कहने नहि ने छली जे मदद कर ला ताहि दुआरे मदद नहीं करै छलै। से तऽ ठीके कहै छु। आ जब कभी अपना जब तऽ जरूरे मदद करतै कोनो आन है गे आय आय गे अपन चचा भेलै अपन खून भेलै आय अपन बाबू के भैया भेलै तऽ जरूरे मदद करतै। बौआ तू सब कहै छ तऽ चल हम मदद मांगै छी देखै छी मदद करै छथिन कि नहि। चल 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 अपना राजा जी को पद में बिठाएंगे गरम गरम तरुआ खिलाएंगे। गदैया गदैया हमर राजा जी कहलखिन कि बढ़िया से तरुआ छान के हमरा खियाएब और ओहि पर कनि सॉस मारि देबै तऽ बाप रे बाप आरो चटपटी भऽ जेतै। हुनका बड़ा पसंद तरुआ आलू के बड़ा नीक लागैत रहै। मुखिया जी आ रहे हैं बस हो गया आ रखिए ठीक है ठीक हाँ तुरंत पहुंच रहा है तुरंत पहुंच रहे हैं ठीक ठीक है ओके। यो हुआ अरे तरुए त छान रहल छै देखै छी अहाँ के पसंद के तरुआ ओ आलू के तरुआ। जरूरी मीटिंग में हमको ब्लॉक जाना है मुखिया जी फोन पर फोन कर रहे हैं। तरुआ खा लिया तकर बाद अहाँ निकल जाओ जरूरी मीटिंग में। जल्दी छानो बहुत सारा फाइल को मेंटेन करना है ना। सही बात है बुझी नहीं हो तू। अरे हम केना नहीं बुझबै अरे बुझै छै तब ना हर चीज घर वाला के फरमाइशी पूरा कर दै छियै। दोसर मौगी नहीं तऽ नना छी कि खाय खाय बिनु मरै छी। भगवान भगवती हमर से एते नीक देलैया कि जे कहै छी से एक बोली पर हमरा पूरा कऽ दैया। तें दुआरे ना कहते हैं जे कोनो चीज तुक पर बना के दो काहे कि हमको जो है कभी भी काम मिल सकता है। आए हम ठेकेदारी करते हैं ना मुखिया जी कहता है ठेका लेने के लिए पुल बनवाना है चौर में। अरे पुल के लिए बुलाया है। हम तो एना ही कहै छी कि अहाँ के काम में रोजी रोटी में बरकत दे कि सबसे ऊपर हम सब रहू और सबसे पाई हैं तब ना मकान पिताए हैं। बस भ गेलै गरम गरम तरुआ हम अपना राजा जी के खुआ देबै और हमर राजा जी अपना काज पर चलि जेतै। लाओ जल्दी लाओ लियो। अरे कन्या बीबी होना चाहिए तो ऐसा कि कहे और तुरंत जो है बेचारी जो है तरुआ तेल के खिला रहा है। पानी पियो रखो रखो यहाँ रखो यहाँ रखो। कहली कि तरुआ खा लिया आ तकर बाद खाना बनेले छियै खानो खा ले की खाना नहीं खाएंगे अभी किया यार पहाड़ हो गया अब आएंगे जो है मीटिंग के बाद तकर बाद खाएंगे। ओ मीटिंग के बाद खाना खेबै? हाँ बुझियो त ई बात पहले ना बजे के चाहिए यहाँ के तो हम किया 4 बजे भोर में उठ के बाप बाप करे छी खाना पीना खाते। बाबा टाइम नहीं है मेरे पास मीटिंग का टाइम हो गया क्या मतलब खाते ना तरुआ के नहीं बनलिया चाचा ओ अने तेरी बनी तलुआ खाइ छै चाचा चाचा हमरो दाइ ने चाचा एक तलुआ खाइ ने चाचा। अरे चाचा बच्चा के चाचा बच्चा केकरा कहै छी? अरे तोरा my के बाप के उपाय नहीं हो त खिलै त खाली जलमावे के शक छल जलमा देलको लवारिस के तरह छोड़ देलको बाप। आय अरे बाल बच्चा जलमावे से पहले लोग अपन देह मजबूत करै है कि हमर बाल बच्चा के की खिलाब की पिलाब कहां देला का चाचा बच्चा करेला। जखनी जखनी खाने के लिए बैठते हैं तभी तक नहीं आता है। कुत्ता बिलाई के बच्चा है इंसान के बच्चा रहता तब ना नीक जगह बाप नहीं भेजा है रुपया पैसा आय या जाता है हाथ उठा के यहाँ पर। बात यहाँ ने चाचा जहिया से हमर बाबू गेलै ने बाहर पाइ कमाइ लए, देखक ने तेहन किछु मे छात लागले चलि गेलै, कामे काज नहीं लगले। की कहै छै तुम्हारा जो धंधा है दिया जो बेचता है वो नहीं बिक रहा है क्या आजकल? की कहिया चाचा, दिया लऽ के पुला गाँव बौआ आबै छै, चौक चौराहा पर बौआ आबै छै, लेकिन एकोटा दिया नहि बिकाइए। फेर आइ वापस एलियै पुला दिया लऽ के, एकोटा नहि बिकेलै, नहि बोहिनी भेलै। हाँ ढेरो बौआ ठीके कहैया, हमर बेटा सब पूरा गाँव से बौआ के चलि एलै, एको गो दियौरी नहि बिकलैया। ताहि दुआरे चाचा तोरा ने हम किछु बात लऽ के एलहुँ हन, कहलियै की चाचा कि किछु रुपैआ के तू मदद कऽ ने हमरा। तोल तो हम अपन कथी रे खराची है तो खराची हैं जा इधर से कटोरा ल लिया, चौक पर घूम जाए तो तोर भीख मिल जेतो, तुरंत भीख मिल जेतो। आइए ढोरबा बौआ केहन बात बोलै छियै, याद करू उ दिन पढ़ा लिखा के सब कुछ के अहाँ के भैया एते बड़का अच्छा आदमी बना देलक। आ यहाँ के पैसा करी गेल त गरूर हो गेल पैसा करी के नहीं। आयो चाचा तू केहन भऽ गेला, तू तो हमरा अपन चाचा छात न, हमरा बाबू के भाय छात न। आइ जे भला पावन चंद के दिन आबि रहल छै, छठ दिवाली आबि रहल छै, तें ने तोला लग मदद मांगे ला एलिया। कथी त रुपया खजाना है, खजाना रुपया के हैं तू यहाँ कहब चाचा तू नीक नीक कपड़ा पहनबक, हम दुनू भाई नहीं पहनबे नीक कपड़ा तो उ ककरा दूधते, तोले ने दूधता। अरे हमको कहाँ दूधेगा, तू हमरा बेटा है कि हमरा भाई का बेटा है तो हैं? जा इधर से भागो, जखनी जखनी खाना न बचता तो तू आ जाता है। कल कुल को पेट फूल गया था। अरे आहां से सुने वाला नहीं है ई सब, एकरा से चुरकी पकड़ के भाग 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 अंजलवा के जन्म से भाग यहां से। देख लिया अगर नहीं मदद के लिए ना तो या ना दूध काल के भगाइयो नहीं सकै छियै यहाँ। आय छोड़ दे छै कहियो छै हमरा पास नहीं है। हां हमरा पास नहीं है पाई कौड़ी, हम अहाँ के नहीं देब और कुछ जकरा जे करबा के क लिया। हम कहै छलियै बेटा सब दरिद्र आदमी है, ई सब एकदम से जेल गुजरल है, ई सब मदद करे वाला कहियो ना, दोसर का खून चूस के खाए वाला मगर दोसर के देवे वाला नहीं। चल बेटा निराश नहीं हो, भगवान के घर में देर है अंधेर नहीं है, जा दियौरी लेकर भगवान करते तो जरूर दियौरी बिकोते। चल ई बात कली, चल चल हम फेल छे जेबै दियौली बेचै ला, चल। हां चल देखलिए। अरे पावनो त्योहार के दिन में ओकर सबके जी नहीं टिकै अपना घर अंगना में, मांगे ला चलि आबै है पैसा रे कपड़ा रे लत्ता रे। अब ओकर से नहीं कमाई है तो एहिमे हमर की गलती है, आ हमर से कमाई है ओहिमे ओकरा जलन होई है। जया जया वैसा ही खगता है ना तो ऐसा ही आ जाता है मांगने के लिए। अब दिवाली आने वाला है ना, इसलिए सोचा कि कुछ मदद हो जाएगा, इसलिए आया था वो। दिया लो लिया, दिवाली के दिया लिया, अब जा जाओ दिव्या लिया, दिव्या लिया, ए दिवाली के दिव्या ले जा जाओ। बेटा एको गो ग्राहक नहीं आबै छै, अब जा जाओ, अब जा जाओ, दिवाली के दिव्या लिया। अरे दिवाली के दिव्या लिया, अपना देसी माटि पानि के छै। अब जा जाओ, अब जा जाओ, अपना देसी माटि पानि के छै दिवाली के दिया। ई बच्चा के देखै छियै जहिया जहिया हम रास्ता से गुजरै छियै तहिया तहिया देखै छियै बच्चा के दिया लऽ के दिया बेचैत रहै है, आ कोई ग्राहक एकर दिया नहि लै छै। दिवाली के दिन नजदीक छै, छठ के दिन नजदीक छै, एकरो मन में एकटा ललसा लागल हेतै कि दिवाली हम धूमधाम से मनाए, छठ धूमधाम से मनाए, नया नया कपड़ा पहनू, छुरछुरी छोड़ू, फटाका छोड़ू। आ देखै छियै एकरा रोजाना दिया लऽ के बैसै छियै आ फेर उदास भऽ के चलि जाइ छै। ना दिवाली के दिन जे है खुशियों के त्योहार है, आ सब कोई हंसी खुशी से दिवाली मनावे के चाही। दिवाली के दिया लिया बउआ मालिक, मालिक ई दिया लिया ना, दिवाली दिन जरायब। केना दै छी बौआ दिया? देखियो मालिक ओना तऽ 15 रुपये पीछ बेचलिए बेचलिए, लेकिन अहाँ लेबै तऽ हम 10 रुपये लगा देबै। लिया ना। हाँ मालिक ले लिया मालिक, कम से कम 10 गो लऽ लिया ना, हमरा बहिनी भऽ जायत। आइ क्या दिन छै बेचै छी दिया, एकोटा नहि बिकाया मालिक, नहि बहिनी भेल एको रुपया के। की कहै छी मालिक, बड़ा हमर घरके परिस्थिति खराब छै, ताहि दुआरे मालिक अहाँ लऽ लिया ना, 10 गो लऽ लिया ना। 10 टा दिया नहि, हम सबटा दिया लऽ लेबौ। सबटा दिया? हाँ तऽ लिया ने मालिक, सबटा दिया राख, सबटा दिया लेबै तऽ आओर बढ़िआँ। सबटा दिया राख, हम जब बुलि बुलि के बेचबै ओहिसँ बढ़िआँ एके बेरमे किया नहि अहाँके दऽ देब मालिक। की कहू मालिक, हमर घरके परिस्थिति बड़ा खराब छै, खाय खाय के लेल तलपै छी हम तऽ। अरे दिन खाइ छी तऽ लाइट लए झकै छी, लाइट खाइ छी तऽ दिन लए झकै छी। की बताबू मालिक, हमरा तऽ चिंता भऽ रहल छै कि केना हमर दिया बिकेतै आ कोना हम जब छठि दिवाली मनेबै। की कहै छी मालिक अहाँ तऽ लेकिन छात छात हमरा लिए भगवान छी भगवान जे आइ पुला दिया लऽ कऽ। अरे बाबा इंसाने इंसान के काज आबै छै आ दिवाली के दिन छै खुशी के दिन छै हम खेबै आ तू सब भूखल रहबी एहन भऽ सकैए। ले बौआ कते भेलो पूरा दीप के पाइ? पूरा दीप के पाइ भऽ गेल अहाँके 500 रुपैआ। पूरा दिव्या के 500 रुपैआ। ई की देख रहल छियै हम? आँय 500 नहि ले। एकर तऽ दिया कहियो बिकेबे नहि करै छलै का। आइ देखियौ कोन दाता आबि गेलै जे समूचा जे दिया लऽ लेलकै आ ऊपर से पाइयो दऽ रहलै हन। बौआ 500 नहि ई 5000 रुपया रख। 5000? हाँ मालिक हमरा तऽ 5-6 रुपैआ होइए उचित बनै छै। अरे बाकी पैसा हमरा तरफ से दुनू भाई जे है बढ़िया दुकान में जइहे आ नीक सन कपड़ा खरीद लिहे, मम्मियों के कपड़ा खरीदिए आ मिठाई खरीदिए, छुरछुरी खरीदिए, फटाका खरीदिए आ खूब हंसी खुशी से दिवाली मनई है। यहाँ से लोग सब कहै है कि जकरा कोई नहीं देखे वाला रहे ओकरा ऊपर वाला देखे वाला रहे। बुझियौ ओकर किस्मत देखियौ सबटा दियौरी बिका गेलै ऊपर से रुपैयो पैसा भेट गेलै आ हमर किस्मत देख लियौ जे लेल ठिकेदारी हाथ से छीना गेल। आइ लेल ठिकेदारी हाथ से छीना गेल। आ तऽ खुशी खुशी दिवाली मनेबै, खुशी खुशी दिवाली मनेबै। लाख लाख शुक्रिया जहाँ हमर दियौरी लेली, किया तऽ हमरा सबके कोई आय उपाय नहीं छल छठ दिवाली केना मनेबै, बच्चा सबके कपड़ा लत्ता कहाँ से खरीद के लेबै। आ ले अपन छै तऽ बढ़िया आन होइ छै आइ काल्हि के जमाना में जे आन आन के अथी कऽ ले मदद कऽ लै छै, लेकिन आइ काल्हि के जमाना में अपन तऽ जहन दिन खराब आयत तऽ कोई छात नहि देत आ जब दिन दिन निकला तऽ अपनो आदमी छात दै लगत। कली साहेब और दियौरी के जरूरी पड़तै तऽ अहाँ आबि जाउ हमरा घरे, बहुते दियौरी है। अच्छा ठीक है ओकर टेंशन नहीं लिया। अगर अहाँ के दिया नहीं बिकत ना तऽ हमरा कहि देब ना सबटा दिया बिकवा देब, तऽ सबटा हम ही लऽ लेब। ठीक छै मालिक बहुत बहुत धन्यवाद। हमरा सबके खुशी आइ देलहुँ। जय हो भगवान। हे लक्ष्मी माता। जय हो लक्ष्मी माता। चुनालाल ओ चाचा ये तोहर तऽ भाग चमक गेलौ आइ सबटा दियौरी बिक गेलौ का। चाचा तू ने कहलक जे हमरा एकोटा दियौरी नहि बिकेतै, तू यहाँ ने कहने चला कटोला लऽ ले आ भीख दुख मांगि ले। चल बेटा एकरा सबसे लेकिन देखा भगवान के घर में दियल छै अंधेल नहीं छै। आइ भगवान हमरा आयल पर तकलखुन तऽ देखला एगो दाता एलखुन आ देख 5-6 के दियौली के बदला 5000 रुपैआ देलकै हमरा सबके। बौआ आ देख खुशी खुशी हमरा सबके दिवाली छठ मनते। हाँ माफ कर दिया। अहाँ से गेल रही पैसा मांगे केना धक्का मार के भगा देली। आय अरे आन के आन मदद कर दै छी मगर अहाँ तऽ हमर अपन छली अतैयो भगा देली। अरे उ तऽ अहाँके कन्या दोसर घर के छलै उ नहि बुझै समझै छलै, उ भगा दीते तऽ चलती के, मगर अहाँ हमरा बेटा सबके धक्का मार के भगा देली, हमरा धक्का मार के भगा देली। एहनो होइ है? एहि बात के बिसरि जाउ, हम गलती माने छी। चल गलती मानै छी जाउ, हमरा गलती भऽ गेल। तोला छै तऽ बढ़िया आन आदमी जे आइ हमरा सबके मदद केलकै भला पाबनि चंद के दिन में दिवाली छठ के दिन में आय, लेकिन तू तू तऽ हमरा धुतकालि के भगा देलक। रे बौआ धुतकालि के भगा देलक। तोरा सबके बदुआ लागि गेल तऽ हमर जे ठिकेदारी हाथ से छूटि गेल का। यो बौआ जेहन कर्म कलियै ना ओहिके फल मिलल अहाँके। अरे कोई गरीब दुखिया जाए है दूरा पर मदद मांगे तो ओकरा मदद करे के चाही, ई नहि जे धुतकार के भगा देवे के चाही। हम तऽ शुक्रिया अदा करै छियै ओहि साहेब के, ओकरा तऽ नहाय तो केस नहि टूटे, किया तऽ बेचारा हमरा सबके मदद कैलक। चल मगर अहाँ सब अपन होके भगा देली घर से। चल छोड़। देखलियै दर्शक बंधु अपने सब देखलियै कते बड़का गलती हम कऽ देलियै आइ जे अपन भौजाइ अपन भतीजा के गरीब जानि कऽ कते सतेलियै, कियाकि हमरा पास पैसा छलै, पैसा के घमंड में गरीब के गरीब नहि बुझलियै, ओकरा अवहेलना केलियै, ओकरा तिरस्कार केलियै। लेकिन एना नहीं करबाक चाही। ताहि दुआरे अपने सब कहै छी का अपने के अगल बगल आस पड़ोस में जे आदमी गरीब रहे लचरल लोग रहे तो ओकरा मदद करू, ओकरा जे सहयोग करियौ, ई नहि कि ओकरा जे तिरस्कार कऽ दियौ आ बेइज्जती कऽ दियौ। ताहि दुआरे जे गलती हम केलहुँ ओहन गलती अपने सब नहि करब, ओहन गलती अपने सब नहि करब।